गाइस, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के। Welcome to my blog, Ishika Maithili blog. आइ तऽ अहाँ सब शायद बुझि गेल हेबै टाइटल देख कऽ कि हमर आइ कथीके ब्लॉग है। तऽ आइ बरसाइत पाबनि है, ओहिके ब्लॉग है। तऽ अहाँ सब पोरका साल देखने, मतलब अगला साल देखने छलियै हमर बरसाइतके ब्लॉग, आओर अहाँ सब बहुत पसन्दो कयने छलियै। लेकिन ओहि साल हम ससुरामे छली, लेकिन कोनो कारणवश, कोनो मजबूरीवश हम एहि बाजी नहि जा सकलियै। आओर ताहि दुआरे हम जनकपुरेमे आइ एतहि घरेमे बरसाइत पाबनि करै छी, बाहर नहि गेलियै। आओर तऽ आइ अहाँ हमर ब्लॉग देखब। ई भोरे भोरे हम अभी नहेने नहि छियै, आब जाकऽ नहेबै, ताहिके बाद पूजा करबै। आओर हमर बरसाइत तऽ देखलियै, हमर बरके देखियौ। ई हमरा कहै छलै नहि करऽ ला, कैलाकि हम अहाँ सबके पता है जस्ट बीमार छलियै बहुते, आओर अभी तऽ बीमारीसँ निकललियै, तऽ कहलकै नहि करऽ ला। लेकिन आब दर दुनियामे एकेटा बर है, एकटा बरके लागी नहि करबै पूजा? लेकिन हमर मम्मी भोरे भोरे पूजा कऽ लेलकै। घरके पूजा के करे है मम्मी आइ भोरे भोरे। तऽ आइ हमर ब्लॉग इहे है, अहाँ सब देखब। अहाँ सबके नीक लागत तऽ जरूर लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करब। जरूर। जरूर। और एहि शूटिंग में जेबै कि नहि जेबै? आइ हमर छुट्टी है। छुट्टी अहाँके? आइ बर के छुट्टी है। अहाँ सब कहै छी ने खाली महिले के दिन अबे, नहि, आइ बर के दिन है, आइ बर के छुट्टी है। ओके, चलू तऽ पूजा करबै तऽ अहाँ सबके जरूर देखबै। चल। हेलो गाइज, आब देखियौ हम तैयार भऽ गेल छी नहा के। देखियौ हमर साड़ी केहन लगै छै। गाइज, अहाँ सब हमरा कमेंट करब केहन लगै छै से। आओर हम अपन बर गाछके आ बरके दुनूके देखाबै छी। पहिले ई धबलीके देख लिअ, धबलीके देख लिअ, धबलीके। ओ धबली, धबली। चलो, हम बर गाछके अहाँके देखबै छी आओर बड़ोके देखबै छी। चलू। ई है बर हमर, ई है बर गाछ। देखियौ सजेने छी। ए हे, देखियौ। आगा साल करब जे द्रौपदी जेना छै पांच पांडव के घर वाली, जेना पांचो पांडव के करते जे पांचो के बैसा कऽ चाहे के दू बहुआ जे करते, दूटा बहु दुनू साइड से बीच वाह वाह, पूजा करते। हाँ, देखिए एकटा के। देख, बड़ काज करै छै जो ने कलश ओ कछु से उठेने आनो। कैमरा रेडी है, दर्शक रेडी है मकई खा खा के। आ हम पूजा करे वाला सेहो रेडी छी। चलू गाइस। तऽ गाइस, देखियौ, एतऽ हमर पूजा शुरू भऽ गेल है। फोटो केना केना के चाहिए, अहाँके मालूमे नहीं है। आओ, चार चार दुना चार। ए कैमरामैन, फोटोग्राफर, देखू गाइस, फोटोग्राफर एना कहियो फोटो घिचने छी? गाइस, देखू तऽ। देखियौ, हम पूजा करै छी आओर पीपी हमर फोटो खींच रहल अइ आओर हमरा सिखाबऽके लेल। तऽ दू गोरा छलै, एकटा अहाँके लडुआ जी आओर हमर मम्मी जी। दुनू गोरा हमरा पूजा करै लए सिखबै छलै, कैलाकि हमरा कुछो याद नहि छलै, ताहि दुआरे। ए नेट तऽ होतै खत्म ही सिक्का घर के राइते। हँ, सुबिसु रहे फोन केने ना। देखियौ, ई ब्राह्मण बाबू कते खुश भऽ रहल अइ। आओर हमरा मतलब कोनो पूजा आजा कुछो करऽके रहै, हमरा बुझल नहि रहै, तऽ हमरा लड्डुए सिखबै हइ, कैलाकि ओकरा सब चीज पता हइ आओर ओ बचपनसँ घरमे देखने हइ अपन बाबूजीके, सबके। तऽ हमरा उहे हर चीज सिखबै हइ, विधि सब। देखी, औंकुरी मे दुइये दू दू रंग के अथी केलकै। सीधी सुति कऽ खींची ना। कोनो भोर में साइकिल लगे जाइ छलै ने मॉर्निंग वॉक करे ला, तखुनते देखलियै लेडीज सब घुसाइत। हम कहै कैमरा लऽ कऽ दौड़ा देलियै, कनि हल्का जे सीन जे तके भऽ जेतै जे तऽ ठीक कमती में पाँच। अगरबत्ती खै अगरबत्ती लियाउ न बाल बड़ आइ कचिया ई बड़ एगो नहीं आबे जिम करे ला मोटका दरे जे करे छया से कथि के हाथमा त्यो पत्ताहरूमा छोइदिनु तब त आफै लागिहाल्छ। आज दिनभरि त्यो त्यसलाई बाख्राहरू नखाओस् त्यस्तो निगरानी गर्नु। बड़ी दूर से करै छी यौ। रुका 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 कनी हल्का वीडियो करू वीडियो कर दिया भैया वीडियो कर दी बात करे ले जाती करू फोटो। हां क्लिक करके तब फोटो खींचा। जैसा सिंदूर पिठार दुनू जैसा लगे कपार में। हाँ देखिए नाको पर लगा कोनो बात नहीं, दूल्हा के नाक रहे छै नमहर। हाँ यो भैया खींचो खींचो बीबी खींचो। मांगि कऽ पहिले बर के माला पहिराउ तखन होई जाए दूटा माला से मने मने। तकर बाद में माला लिए और उनके फोटो खींच। आउ ना कतऽ गेल? एक बार टिकटॉक बनेबा भैया। क्लोजे खींचे की कुछ नहीं नहीं बेटा लाइट बढ़ जेतै ने। हाँ कथी कहै छै जल लऽ कऽ आ ई दुनू प्रसाद एना कऽ चुरुकमे धऽ कऽ एना कऽ उसरैग कऽ, हाँ हाँ उसरैग कऽ बीचेमे एना कऽ गोल दुनू तीन बाजू। देखत जूता खाइ छी कि प्रसाद पर से देखै छी। भऽ गेलै अलग रङ्गके संगे एना एना हो चारू कात एक घूमि कऽ से। बर गाछ में बान्हब ताग, बर गाछ में बान्हब ताग, गे काजल रहतै अचल अहिबात, गे काजल रहतै अचल अहिबात। बर गाछ में बान्हब ताग, बर गाछ में बान्हब ताग, गे काजल रहतै अचल अहिबात, गे काजल रहतै अचल अहिबात। पूजा करी करी खुट्टा धुन्छेस्? खुट्टा धोऊ कि नधोऊ? धोथिए पर्छ। खुट्टा धुँदा तल आई मात्रै पाप लाग्दो दोस्रो दिन। दोस्रो दिन माइका कति गर्छिस्? हाम्रो आमा गर्छ। जगह नहीं। थाक क्यों नहीं, घुमदा घुमदा चक्कर भूख लागल। हाँ भऽ गेल। खाना खेली अहाँ सब? ए खाना सब खाना तो पिया ले ले। बेना होइक दिया हम कहलियै। नहीं अभी पहिले ई करै छी ओकरा बेना होइक छै। ओकरा बाँहि दुखाइ छलै आ गर्दन के दुखाइ छलै, नीक से चलि गर्दन न दाबी हवा जाए घुमा नहीं लगती रहते हैं। ई भाग मना जे माघ में नहीं छलै तऽ माघ में रहितै तऽ थरथराइत रहितै, ओकरा पंखा हकते हकते हकते। राते में गेलै हवा। झाड़ में एंटी लाइट मारि दी। चलू ओहिमे से एक घोट अहूँ पानी पी लेब आ प्रसादी पहिले आम आ अथी दऽ दियौ। नेमो नहीं हाथ जा नेबो छलै पहिले मुँह में गाड़ा के, एकरा भेलै कि सही के नहि गड़बा दिए हमरा। बर खाइ नहीं सके देखिए तो देखिए खा ले ना ओके बाद एते चीज तऽ भऽ गेलै। कनि ऊपर जाओ तो कनि आरो जाने के कति चोटि मम्मी? मम्मी नहीं हाँ आगे लास्ट चीज है गला मिला के। ला अब हम खा ली जाओ खा ले कनी देर में। हाँ खा लियै। सर अहाँ काम पकड़ै छी? जता याद है चलता है। ला तब पाबनि छलै बरसाइत सब गोरा कयने हेबै, हमसब एहने करै छियै। अब एम्हर ओम्हर कनि कनि सबके अलग अलग हल्का लाइट अभी हल्का हल्का एम्हर ओम्हर अन्तर हल्का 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 मतलब फरक भऽ सकै है, एहिके लागि माइंड नहि करब। और पोरका साल अहाँ एक गोरा हमे से एक गोरा कहने छलै कि गोर धो के पानी के ला पियै छी, लड़की के अथी करै छी, मतलब लड़की के नीचा करै छी, से नहि होइए। एक दिन गोर के पानी पीला से कोई लड़की नीचा नहीं होइए। घर वाला के लागि एते एते करे है आदमी, एकटा गोर के पानी नहीं पी सके है, उ धर्म होइए। तो सब में नहीं होइत होतै, लेकिन हम सब सब दिन करै छी। हमरा सबके घर में एना होइ है, हमरा सबके मम्मी दादी सब गोरा गोर के पानी पियै छलै, सौभाग्य होइ है। तऽ अहाँ सब माइंड नहीं करब। और हैप्पी बरसाइत पाबनि सम्पूर्ण गोटाके कहऽ चाहै छी। और हमर तऽ एहने बितलै, अहाँ सबके केहन बितलै हमरा कमेंट करब, और केहन लागलै हमर वीडियो सेहो कहब। और नीक लागत तऽ लाइक करब, शेयर करब, चैनलके सब्सक्राइब करब। And bye.